TWR India द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। एहिसँ पूर्व हमरा सब अध्ययन कयने छलहुँ हेँ जे राजा छैर्स आ हुनक अङ्गनाक प्रभागमे एहन राजसभाक आयोजन कयने रहथि जे पबनीक जकाँ समाप्त भेलैक। दोसर गपमे हमरा सब एना बाजि सकैत छी कि राजसभाक आयोजन पबनीक जकाँ समापन भेलैक आ लोक सब पीनाइ आर जतेक काज ओतऽ रहैक ओ सबटा कयलथि। आखिरीमे दुनूमे ई बात भेलैक, मुदा पीनाइ नियमक साथ होइत अछि, अर्थात एकरो संगे अर्थात किनको संगे कोनो बातक लेल जबरदस्ती नहि कयल गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहू कालमे एहि तरहक बात रहैक, अर्थात पीनाइ और खनाइ। से राजप्रसादक आजुओक दिनमे एकटा शोभा थिक, अहू कालमे ई शोभा रहैक। अब हमरा सब एहि अध्याय के पद नवम के देखब जे पिता परमेश्वर एहिठाम हमरा सबसँ आजुक दिन की कथा कऽ रहल छथि, की बता रहल छथि। रानी बस्ती सेहो राजा छयर्सक भवन मे स्त्रीक जेवनार कैली। एहिठाम ध्यान दियौ, रानी बस्ती सेहो राजा छयर्सक भवन मे स्त्रीक जेवनार कैलीह। एहिठाम जेवनारक अर्थ अछि महासभा। रानी बस्ती स्त्रीक सभाक बजौली। लोक सब अपन अपन स्त्रीक आनैत रहैत, मुदा ओहि सबमे ई बातक सेहो जानबाक रहनि कि जे केओ स्त्रीवला नहि छथि हुनका ओहिमे आबैके नहि रहनि, किएक तऽ ओहि कालमे ई एकटा रीति छल जे पति और पत्नी दोनों मिल कऽ सभामे जायके। आजुओक दिनमे हमरा देशमे विशेष कऽ कऽ ई बात नगर सबमे अछि कि जे सभामे स्त्री पुरुष दोनोके जेबाक अछि, मुदा विशेष कऽ कऽ जँ कोनो एहन आयोजन अछि जे आत्मिकतासँ जुड़ल रहैत अछि, ओहिमे स्त्री पुरुष दुनूके गेनाइ जरूरी भऽ जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि अपनो देशक परिप्रेक्ष्यमे देख सकैत छी, किएक तऽ ओहि कालमे पुरुषक सभा बड गंभीर होइत रहैक। स्त्रीक पुरुषक संगे सभामे नहि रहबाक प्रचलन छल। छैर्स युद्धक घोषणा आर तकर तैयारी कऽ रहल छलाह और इम्हर स्त्रीक सभा अपन सभामे व्यस्त छली। तहन अहाँ बाजि सकैत छी कि हुनक महारानी स्त्रीक सभामे व्यस्त छली। रानी बस्ती सभाक बजा कऽ अपन स्त्री सभक मनोक बहला रहल छली। सातम दिन जहन राजाक मन दाख मधुमे मगन छल, तहन ओ महुमान बिजता हरबोना बिकता आर अवगता जेतेर आर कर्कस नामक सातों खोजाक जे छैर्स राजाक सन्मुखमे सेवा टहल करैत छलाह आज्ञा देलनि। एहि बातक अहाँ पद 10 मे देख सकैत छी जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। पद कहैत अछि जे राजा पी कऽ मगन छलाह, ओ स्वयंके अधिक आभारित कऽ देने रहथि। राजा छैर्स नशामे आपा गमा चुकल रहथि जे रानी बस्तीके राज मुकुट धारण कयने राजाक सन्मुख लऽ आनू, जाहिसँ देश देशक लोक सब और हाकिमो पर हुनक सुन्दरता प्रकट हुएक, किएक तऽ ओ देखऽमे बड्ड सुन्दर छली। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजाके ई घमण्ड भेलनि कि हम तऽ अपन सबटा धन सम्पत्ति सम्पदा आ जतेक प्रभुसत्ता हमरा लग छल ओहि सबटाके तऽ हम लोकके देखा देलियनि। आब ई हमरा देखेबाक अछि कि देखियौ हमर महारानी कतेक रूपवती अछि। राजा अपन धन और वैभवके देखा चुकल रहथि, जाहिसँ हुनक मोनमे राजाके समृद्धिके विषयमे सर्वदा छाप बनल रहैक। मुदा हुनका सेहो ई बात मोनमे आबि गेलनि कि महारानी बस्तीके सुन्दरताके जँ ओ सब देख लेताह तऽ हुनका सभक मोनमे महारानीके सुन्दरताके प्रति सेहो छाप पड़ि जेतनि। आब ओ अपन रानी बस्तीके देखेबाक फेरामे छथि, किएक तऽ ओ बड्ड सुन्दर छली। निर्गमनक लऽ कऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी। ओहि पोथीमे ओतऽ बतायल गेल अछि कि इसराइली सब बेर बेर अपन प्रभुसँ आ हुनक आज्ञासँ अलग भऽ जाइत छथि। तहन अहूठाम एहि रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक लोक हुनक आज्ञासँ, हुनक संगतिसँ अलग भऽ रहल छथि। ओ एना नहि करतिऐक जँ ओ नशामे नहि रहितथि। ओ सभक अपन रानी बस्तीक ओहिठाम नहि लऽ जयबाक छलाह। आब पद 12 दिस जँ अहाँ ध्यान करबैक तऽ पायब, खोजाक द्वारा राजा की आज्ञा पाबि कऽ रानी बस्ती जयबासँ इनकार कऽ देलीह। एहि पर राजा क्रोधसँ जलजला उठलाह, बा अहाँ बाजि सकैत छी कि क्रोधसँ भरि गेलाह। एहि बातक अहाँ पद 12 मे देख सकैत छी, जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि, आ नहि तऽ हमरा संगे अहाँ देखलहुँ हेँ। राजा छैर्स अपन आगन्तुकक कहलनि, हमरा लग अहाँक लेल एकटा आश्चर्य अछि। हम अहाँके अपन रानी बस्तीक दर्शन करवायब जे बड्ड रूपवती अछि। आ किछु कालक ओ बड्ड एहि बातक बुझताह, अर्थात जहन ओ एहिठामसँ अपन अपन देशमे जेता तहन हुनका याद रहतनि जे हमर राजाक महारानी कतेक रूपवती अछि। मुदा जहन केओ आबि कऽ हुनका कानमे फुसफुसा देलनि जे रानी एहिठाम नहि औती, रानी बस्ती राजाक आज्ञाके नहि मानलखिन। एहि पर सभामे शोर हुअ लागलैक, अर्थात लोक किछुसँ किछु बजनाइ आरम्भ कऽ देलकै कि देखियौ रानी केहन छथि जे अपन राजाक बात आ हुनक आज्ञाके उल्लंघन कऽ देली। मुदा हमर नजरिमे बस्ती ओहिठाम नहि औतिक तऽ वएह नीक रहतिऐक। हमरा विचारे ओ ठीक कयली, किएक तऽ जे ओहिठामक सभा रहैक ओहिमे स्त्रीके गेनाइ उचित नहि छल। कारण छल ओ स्त्री एहि बातक बुझैत रहली जे हमर आदर की अछि। एहिठाम पहिल बेर हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वरक पोथीमे स्त्रीके प्रति परमेश्वर कतेक महान आदर व्यक्त कयने छथि। ओ हुनका अर्थात हुनका कहलनि जे राजाके जाकऽ बाजि दियौक जे हम ओतऽ नहि आयब। आब एहिठाम लोकसभ छैर्सके सलाह देनाइ आरम्भ कऽ दैत छथि। तहन राजा समयके भेदक जानलाक बाद पंडितसँ पुछलनि, राजा तऽ नीति और न्यायक समस्त ज्ञानी के संगे एहने करैत रहैत छथि और हुनका लग कारसान, सेतार, अदमाता आ तरसीस, मेरेस, मरसाना और नमुकान नामक प्यारस और मादे के सातों खोजा छलाह जे राजा के दर्शन करैत और राजा में मुख मुख पद के नियुक्त कऽ दैत छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका लग जतेक सातो खोजा छलाह ओ सब राजाक आज्ञासँ मुख मुख पद पर नियुक्ति करैत रहथिन। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनका सभक राजाक दिससँ बड्ड अधिकार प्राप्त रहनि। राजा जिज्ञास कयलथि जे रानी बस्ती राजा छैरसक खोजाक द्वारा दियाबल गेल पठाबल गेल आज्ञाक उल्लंघन कयलिथ तऽ की नीतिक अनुसार हुनका संगे की कयल जाय। आब एहिठाम राजा हम एहिठाम देखैत छी जे ओ अपन विचार विमर्श कऽ रहल छथि कि महारानी हुनक आज्ञाक उल्लंघन कऽ देली, तहन नीतिक अनुसार अर्थात राजधर्मक अनुसार हुनका संगे कोन तरहक व्यवहार करबाक चाही। एहि बातक अहाँ एहिठाम 1 अध्याय के 13 पदसँ लऽ कऽ 15 पदमे देख सकैत छी। आखिरी भागमे एना बतायल गेल अछि कि हुनका संगे की कयल जाय। एहि तरहक परिस्थिति एकटा बड गंभीर कथाक एहिठाम बाजैत अछि। अर्थात ओतऽ तत्काल एकटा सभाक बजावल गेलैक। तकर आवश्यकता सेहो बुझल गेलैक आ जाय नामक एहिठाम देवल गेल अछि ओ राजकुमारक नाम छल जे राजाक साथे युद्ध कथामे व्यस्त छलाह कि कोनाक आगाँके युद्ध लड़ल जेतैक। ओ सब विस्मित भऽ कऽ एहि बातक सुनैत छथि कि आब की कयल जाय। तहन अहाँ बुझि सकै छी कि राजा ओहि अवस्थामे रहलाक बादो, अर्थात पियलाक अवस्थामे रहलाक बादो ओ नीति संगत राजा छलाह, तेँ ओ मीटिंग बजा कऽ एहि तरहक बात ओतऽ करैत छथि। रानी बस्ती राजाक आज्ञाक उल्लंघन कऽ देने छली। ई बड्ड पैघ आवाज छल वा घटना छल, ई कोनो छोट कथा नहि थिक। एकर अर्थ की भेल जे राजामे कोनो कानून व्यवस्था नहि छनि, अर्थात राजाक अधिकारमे कोनो कानून व्यवस्था नहि छनि। तहन ममुकान राजा और हाकिमक उपस्थितिमे उत्तर देलनि, रानी बस्ती जे अनुचित काज कयने अछि ओ नहि मात्र राजासँ मुदा समस्त हाकिमसँ आर ओहि समस्त देशक लोकसँ जे राजा छेरसक समस्त प्रान्तमे रहैत छथि, हुनको सङ्गे ओ उल्लंघन कयने अछि, अर्थात हुनको सभक आज्ञाके ओ आदर नहि कयने अछि। ओहि कालमे स्त्रीके बड्ड स्वतंत्रता नहि रहनि, एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल अछि वा अहाँ बुझि सकैत छी कि ओहि कालमे स्त्रीके बेसी स्वतंत्रता प्राप्त नहि रहनि। मुदा रानी बस्ती एहि बातक नहि मानैत रहली आर हुनका मनमे स्त्रीके प्रति महान आदर रहनि, तेँ ओ स्त्रीके जेवनार बजौने रहली, अर्थात हुनक मन स्वतंत्र विचारक रहनि। अर्थात राजा छैर्स रानी बस्ती पर बड्ड स्वतंत्रता और अधिकार सेहो देने रहथि, किएक तऽ रानीक एहि काजक चर्चा समस्त स्त्रीमे होइत और जहन ई कहल जैतिक जे राजा छैर्स अपन पत्नीके आनबाक आज्ञा देलकैक आ ओ नहि अयली, तहन ओ सब सेहो अपन अपन पतिके तुच्छ बुझनाइ आरम्भ कऽ देतिक। एहि तरहक बात ओहिठाम सभामे भेल आ एहि बातक ऊपर ओतऽ चर्चा भेनाइ आरम्भ भऽ गेलैक। एहि बातक अहाँ 17 पदमे एहिठाम देख सकैत छी। राजा छैर्स के राजसभामे एहि तरहक चर्चा उठि गेलैक कि लोक महारानी बस्तीके देख कऽ हुनके जकाँ दोसरो स्त्री सब विचार व्यक्त करनाइ आरम्भ कऽ देतिक। और आजुक दिन फारसी आर मादी हाकिमक स्त्रीगण जे रानीक एहि बातक सुनने अछि तऽ ओ सब सेहो राजाक हाकिमक एहि तरहक बजा कऽ लागतैक जे एहि तरह बहुत क्रोध और घृणा उत्पन्न होइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका मनमे स्त्रीके प्रति सेहो खराब भावना आबि सकैत छै जँ महारानी हुनक बातक नहि मानतिक। मुदा ओ तऽ इनकार कऽ देने अछि, एहि बातक हमरा लोकनि सुनि चुकलहुँ हेँ। एहिठाम पद 18 मे एहि बातक बतावल जा रहल अछि कि आब हुनका संगे की कयल जाय। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ममुकान एकटा राजकुमार छथि, तेँ ओ कहैत छथि जे हम एहि बातक ऊपर संघर्ष करब। तकरा बाद हमरा सब राजा छैरसक उद्देश्यक देखैत छी। ओहि कथाक अहाँ एहिठाम पद 19 मे देख सकलहुँ हेँ, अर्थात पद 19 हुनक मनसाक अभिव्यक्त करैत अछि कि हुनका मनमे की रहनि। जँ राजाक स्वीकार हुएक तऽ ई आज्ञा निकालेक और करसियाक आ नादीक कानूनमे लिखल सेहो जायक, जकरा केओ बदलि नहि पाबैक, जे रानी बस्ती राजा छैरसक सन्मुख फेर कहियो आजुक दिन नहि आबिक और राजा पटरानीक पद केकरो दोसर स्त्रीके दऽ दैक जे हुनकासँ नीक होइक। एहि तरह एक गोटे आबि कऽ राजाके सलाह देलनि जे राजकुमार रहथि, अर्थात ओ आबि कऽ कहलखिन कि अहाँ एहि तरहक एकटा कानून व्यवस्थाके बना दियौक, पास कऽ दियौक कि आबसँ कहियो रानी बस्ती हुनका सन्मुखमे नहि आबैक आ नहि ओ पटरानी के पद पर अब आगाँ आसीन रहैक। मुदा आब जे केओ हुनकासँ सुन्दर हुएक तकरा एहि पद पर आसीन कयल जाइक। एहिठाम एकटा दोसर तरहक कानून व्यवस्थाक लागू होइत हमरा लोकनि देखैत छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि पोथीमे, अर्थात पवित्र पोथी बाइबिलक एहि पोथीमे, अर्थात जाहि पोथीक हमरा लोकनि अध्ययन आरम्भ कऽ चुकल छी, एहि पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बात एहि सांसारिक घटनाक जकाँ घटैत अछि ओही तरह ओहू कालमे घटि रहल अछि आ ओही तरहक परिस्थिति एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ राजाक मोनमे ई बात बड़ उत्कंठित भऽ कऽ आबि गेल रहनि। ई एकटा नव व्यवस्था छल जे पर्सिया और मिदाक छलैक। और जहन राजाके एहि आज्ञाके समस्त राज्यमे सुनावल जायत तहन सब पत्नी छोट वा पैघ अपन अपन पतिक आदर मान करैत रहैक। ई कथा राजा और हाकिमक पसंद आयल आर राजा ममुकानक मान कऽ एहि बातक मानि लेलखिन और अपन समस्त राज्यमे एहि बातक आज्ञा दऽ देलखिन। अर्थात प्रत्येक प्रांतक अक्षरमे आ प्रत्येक जाति और भाषामे चिट्ठी पठौलथि जे सब पुरुष अपन अपन घरमे अधिकार चलाबैक और अपन जाति और भाषाके ओ बाजैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राजा एकटा नव आज्ञा पास कऽ देलनि कि जे स्त्री अछि हुनका पतिक अधीनमे रहऽ पड़तनि आ हुनक बातक मानऽ पड़तनि आ जे किछु हुनक पति हुनक बजताह से हुनका करऽ पड़तनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहि कालमे एहि तरहक व्यवस्था रहैक जे भऽ सकैछ कि बहुत रीतिसँ उचित तऽ नहि छल, मुदा एकटा व्यवस्था जरूर रहैक। इस तरहक पोथी तकर एक अध्याय तकर 20 पदसँ लऽ कऽ 22 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओहू कालमे स्त्रीके ऊपर कोनो ने कोनो तरहक पाबंदी राजाके दिससँ बनल रहैक। अर्थात हुनको ई आज्ञा वा ई सलाह नीक लागलनि। आज्ञा तऽ नहि बाजि सकैत छी, सलाह अहाँ बाजि सकलहुँ हेँ। ई आज्ञा हुनका नीक नहि लागलनि, मुदा सलाह नीक लागलनि कि अहाँ एहि तरहक बात कऽ दियौक जाहिसँ समस्त स्त्री अपन पतिके अधीनमे रहैके। भऽ सकैछ कि सामाजिक रीतिसँ वा सामाजिक व्यवस्थासँ ई बात उचित होइक, मुदा जतेक काल धरि मनुख जाति एहि बातक देखैत छथि, एहि बातक बुझैत छथि आर एहि बातक करैत छथि, हुनका संदर्भमे ई बात संभव थिक। महारानीक अधिकारक काम करल गेलनि, ओ अलग अलग पड़ि गेली। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि महारानी बस्तीके प्रतिपक्षमे ई काज भेलैक आर महारानी बस्ती अलग थलग पड़ि गेली। ई एहि तरह भेल जे किएक तऽ ओ राजाक आज्ञाके मानयसँ इनकार कऽ देने छली, ई एहि द्वारा हुनका जिंदगीमे भेलनि आर एकटा आदेश समस्त प्रांतमे समस्त भाषामे पठावल गेल जे अपना आपमे एकटा घोर बात बता सकलहुँ हेँ। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ओ सब कानूनके घोर मट्ठा कऽ देलनि। अहाँ बाजि सकैत छी किएक तऽ जहन ओ पी कऽ ई सबटा काज केने रहथि तऽ एकटा पी कऽ मनुख कतेक स्वतंत्र भऽ सकैत छथि, अर्थात हुनक विचार कतेक पवित्र भऽ सकैत छनि, अहू बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। मुदा ई बात जरूर बड़ाइके थिक कि हुनका मोनमे एहन कोनो बात नहि अयलैक कि हम अपन महारानीके हानि पहुँचा दियैक। मुदा ई जरूर भेलैक कि एकटा व्यवस्था बना कऽ स्त्रीके ऊपर एकटा नव बवंडर ओ आनि देलखिन। ई बात छयरसक कालमे भेल रहैक। अर्थात एहि बातक एहिठाम पवित्र पोथीमे हमरा लोकनि देखैत छी। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर स्त्री जातिसँ कतेक नेह राखैत छथि आ हुनके नेहक कारणे एहि पोथीके प्रतिष्ठा, एहि पोथीके महिमा सम्पूर्ण पवित्र पोथीमे अछि। आर लोग एहि पोथीके बड महान पोथी सेहो मानैत छथि आर कहैत छथि कि एहि पोथीके माध्यमसँ हमरा सब ई सीख सकैत छी कि जे स्त्री छथि हुनका समान आदर, समान इच्छा पूरा करबाक अधिकार देवल जाइक। मुदा समाजक किछु लोग एहन रहैत छथिन जे अधिकारक नहि मानैत छथि। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि पवित्र पोथी बाइबिल एहि बातक विहंगमताक बड चातुर्दिक दृष्टिकोणसँ अपना कऽ बताबैत छैक। तहन अहाँ बाजि सकैत छी कि राजाक महिमा नहि, मुदा परमेश्वरक महिमा देवल जाइक। ई पोथी सेहो एहि बातक बताबैत अछि कि जँ अहाँ राजाक महिमा दिअवला छी तऽ एकर अर्थ इएह भेल कि अहाँके हृदयमे अहाँके जिनगीमे परमेश्वरक प्रति आदर नहि अछि। एहि पोथीसँ हमरा लोकनि एहि बातक सेहो एहिठाम सीख रहल छी। आब ई कानून बनि गेलैक वा एना कहियौ कि बनि गेल छल आर एहि बातमे ओ अलग थलग पड़ि गेल छली। मुदा एहिके बादो अपन मनक छूट नहि कयली, किएक तऽ हुनका मोनमे अपन स्त्री जातिके प्रति अथाह प्रेम रहनि, तेँ ओ एक विशेष जेवनार कऽ कऽ स्त्रीके बीचमे हुनक अधिकारक विषयमे बताबैत रहली। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ। जँ अहाँ एहि पोथीके अध्ययन आरम्भमे लागल छी तऽ अहाँ सुनि सकैत छी वा समझि सकैत छी कि कोना कऽ एहि पोथीके अध्ययनमे हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि सामाजिक व्यवस्थाके, पारिवारिक व्यवस्थाके कोन तरहे व्यवस्थित कयल जा सकैछ। अर्थात अहाँ राजा छैरसक एहि नियमक मात्र देखबाक मानि सेहो नीक नहि लागैत अछि वा हुनक नियमक मात्र लागू कऽ देलासँ मानल जा सकैछ सेहो हमरा उचित नहि बुझाइत अछि। मुदा राजाके बनावल नियम छल आ ओहि कालमे लोक राजाके नियमक मानबाक लेल कटिबद्ध छलाह वा एना अहाँ बाजि सकैत छी कि ओ बाधित छलाह कि हुनका मानैए पड़तनि। अहाँक मोनमे जे किछु हुएक, मुदा राजाक नियम जे ओ पास कऽ देलनि तकरा अहाँके मानैए पड़त। जाहि कथाक अहाँ बुझि सकैत छी कि परमेश्वर अपन लोकसँ कतेक प्रेम राखैत छथि। आ बादमे राजा स्वयं एहि व्यवस्थाक भंग करऽके विश्वास राखैत छथि वा इच्छा राखैत छथि, किएक तऽ जहन हुनक मोन व्यवस्थित भेलनि, जहन हुनक मोन शान्त भेलनि, तहन ओ एहि व्यवस्थाक बड्ड उचित रीतिसँ मानबाक लेल तैयार छलाह आ तकरा भंग करबाक लेल सेहो तैयार छलाह। मुदा एक बेर व्यवस्था बनि गेलाक बाद तकरा तोड़नाइ ओतेक आसान नहि होइत अछि। कालान्तरमे जहन हमरा लोकनि एहि पोथीक अध्ययन आओर आगाँ लऽ जायब तऽ पायब कि राजा एहि नियमक भंग नहि कऽ सकैत छथि आर एकटा नव रानीक खोज आरम्भ भऽ जाइत अछि। एहि रीतिसँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि स्त्रीक प्रति महान आदर जे प्रभु अपना हृदयमे राखने रहथि तकरा ओ एहि तरहक माध्यमसँ प्रदर्शित करैत छथि। एहि रीतिसँ हमरा लोकनि पाबैत छी कि हुनक हृदयमे, अर्थात परमेश्वरक हृदयमे, स्त्री जातिके प्रति महान आदर सेहो छनि। हमरो सभक हृदयमे एहि तरहक नीक भाव रहबाक चाही जाहिसँ एकटा नीक सामाजिक व्यवस्थाके हमरा लोकनि दऽ सकी एहि समाजके, एहि दुनिआँके। इएह बात पवित्र पोथीसँ हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी। एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब सेहो कहैत छथि कि हमरा सभक परमेश्वरक महिमाक अनुसार अपन जिनगीके चलेबाक अछि। अब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।